अभीष्टार्था सिद्धयः सन्तु पूर्णाः सन्तु मनोरथाः। ॐ दीर्घायुर्भव यशस्वी भव। या देवी सर्वभूतेषु माँ विद्यारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधा नमस्तुते। जय बूढ़ी माँ, जय भगवती। अखन हमसब आबि गेल छी अहाँके मिथिलामे एकटा प्रतिष्ठित स्थान, जतऽ माँ भगवती बूढ़ी मैयाके पूजा होइ छनि। आओर एहि दरबारमे हम जहन छोट बालक रही तखने आयल रही। आइ हम अपना ज्ञानमे पहिल दिन एलहुँ हँ आओर एहि मन्दिरके बारेमे किछु हम विशेष बातचीत एतऽ पुजारी जीसँ करबनि आओर उपस्थित किछु लोकसँ करबनि। आओर आउ, आइ हम अहाँके घुमा रहल छी बूढ़ी माइ स्थान मंगरौनी, जे मधुबनी जिला अन्तर्गत अछि। तऽ आउ, सबसँ पहिने बता दी जे ई मिथिलाञ्चलमे भगवती पूजा, भगवानके पूजा डेग डेग पर होइत अछि। घर घरमे देवीके वास। सबसँ पहिने माता रानीके दर्शन करू अपने सब आओर भगवतीके दर्शन नीचाँ देख रहल छियनि एहि। जय भगवती। जय माता रानी। आओर हम भगवतीके विशेष एतऽ उपस्थित किछु पुजारीसँ बात करबनि आओर जे भगवतीके साधनामे लीन छथि, एखन दुर्गा सप्तशतीके पाठ कऽ रहल छथि। सबसँ पहिने हम सर्वप्रथम प्रणाम करब माता रानीके दरबारमे। प्रणाम पण्डीजी जी। हम अपनेसँ किछु जानऽ चाहबै, भगवतीके बारेमे किछु बतेबनि। आओर जेना अहाँ साधना कऽ रहल छी, ई माता रानीके दरबार छनि, एहि माता रानीके बारेमे हमरो किछु बताउ आओर किछु दर्शक लोकनिके सेहो बता देबनि। पुजारी जीके आबऽ दियौन, पुजारी जी असल बतेता। ओना ई बूढ़ी माइके मन्दिर छै, बूढ़ी माता मन्दिर छथिन, कामाख्या रूपी भगवती दुर्गा छथिन। ई एहिठाम अष्टादश भुजा दुर्गा सेहो छथिन, बूढ़ी माइ छथिन आ शीतला माइ छथिन। तीनटा मुख्य अथी भगवती छथिन एहिठाम। आ अति प्राचीन छै ई, महाउपाध्याय मदन मोहन उपाध्याय स्थापित कयल छनि छथिन ई भगवती। अन्दाज करै छी जे 400 वर्षसँ ऊपर भऽ गेलै, बेसी भऽ गेलै एकरा। बाँकी अबै छथि पुजारी जी तखन। ई हमर मिथिलाक सौभाग्य आओर मधुबनीके सौभाग्य जे कामाख्या माइके ई दोसर प्रतिरूप मानल जाय भगवतीके एतऽ स्थान छनि। आओर ई बहुत चर्चित स्थान अछि। हमसब जहन छोट रही, 5 सालके रही, तखने हम एहि दरबारमे आयल छी आओर अपन उमरमे हम पहिल बेर एलहुँ हँ एतऽ। आओर जहाँ तक कि बतेलथि, हमरा बहुत नीक लागल। हम कोटि कोटि प्रणाम करब फेरसँ। आओर जी, आओर हम विशेष बात एतऽ उपस्थित बुजुर्ग एकटा पण्डीजी छथिन, जे दादाजीके उम्रके छथिन, हम हुनकोसँ किछु बात करब। जेनाकि देख रहल छी अपने सब, बहुत सुन्दर एतऽ पूजा पाठमे लीन छथिन आओर भगवतीके साधनामे मन्त्र जाप कऽ रहल छथिन। प्रणाम पण्डीजी। दीर्घायुर्भव। पुनः आशीर्वाद दऽ देबै। ॐ अभीष्टार्था सिद्धयः सन्तु पूर्णाः सन्तु मनोरथाः। ॐ दीर्घायुर्भव यशस्वी भव। जी, हम जानऽ चाहब अहाँसँ पण्डित जी जे एतऽ भगवतीके मन्दिरके बारेमे किछु बतेबै आओर किछु भगवतीके महिमाके बारेमे। ओ ओहिठाम जाउ, ओ बतेता, पुजारी जे छथि मन्दिरके। जी। ओ बता देता। नहि, जेनाकि ओ कहलखिन हन, अपन किछु अनुभव बतेबनि भगवतीके अथीसँ, जेना अहाँ सब। नहि, हम किछु नहि बतेबै, जे बतेता से वएह बतेता। चलू, ठीक छै, ठीक छै, चलू, प्रणाम। देख रहल छै, बहुत सुन्दर ई स्थान लागल। आओर जहाँ तक हम बात करी, ई भगवतीके ई मन्दिर बहुत दूर दूरसँ एतऽ लोक पूजा करै लए आबै छथि आओर प्रत्येक दिन भगवतीके पूजा पाठ होइ छनि। आओर पुनः पुनः हम आउ, बाहरके किछु परिदृश्य देखाबी। मन्दिरके कोन तरहसँ अथी बनायल छनि आओर कतेक दूरमे। जी जी, आउ। आओर विशेष दर्शन भगवतीके चारू तरफ। आओर ई सामने ई जे देख रहल छियनि, ई एतऽ भगवतीके मूर्ति बनायल जाइ छनि, प्रतिमा बनै छनि। आओर एतऽ भगवतीके प्रतिमाके सङ्ग नवदुर्गा आश्विनमे शायद बहुत धूमधामसँ ओतऽ पूजा होइ छनि। आओर नाम जय माता रानी। अहूँ सब दर्शन करू आओर भगवतीके मन्दिरके निर्माण जे भेल छनि से एक बेर चाहब जे देखा देबनि। आओर पूरा कतेक सुन्दरसँ गढ़ल गेल छनि जी। आओर देख रहल छियनि, ई सब बहुत दूरसँ आयल छथि, एतऽके तऽ नहि लागै छथि देखलासँ। आओर धन्यवाद एतेक तकके लेल। हम भगवतीके जतेक हमरा अनुभव छलै ततेक हम बतेलहुँ। आओर हमरा साथे आयल हमर भायजी किछु बतबऽ चाहै छथि, पूजा पाठ केलथि हन। आओर आउ बातचीत करी भायजीसँ। तऽ भायजी। हेलो दर्शकों, आप सबको मेरा नमस्कार। इस वीडियो को जहाँ तक मैं पहले कहना चाहता हूँ कि लाइक कीजिएगा, शेयर कीजिएगा। मिथिला का धर्म और ज्योति से ज्योत जगाइए। मंदिर में ऐसे दिया जलते हैं, 200 दिन नवरात्रा की पूजा होते हैं। ऐसे यहाँ पे 12 माह 36 दिन दिया जलते हैं, आपको दिखाया है, देखेंगे। और माँ कामाख्या मैया और माँ बुढ़िया मैया के आशीर्वाद, हम उनके मंदिर पे जो भी कहेंगे सच कहेंगे। और मैं यही चाहता हूँ माँ कामाख्या मैया, माँ बुढ़िया मैया से कि मैं आशीर्वाद लेने आया हूँ। माँ का महिमा तो अपरम्पार है, माँ सबको जानते हैं, जगत जननी है वो। और मैया का हमें आशीर्वाद चाहिए, हम सबका विकास, हमारा विकास हो, माँ का जय जयकार हो। माँ की शक्ति का बस सबकी इंतज़ार रहता है। और माँ अपनी शक्ति के साथ सबकी विकास ऐसा करे, हर संकट को दूर करे। माँ की जय जयकार हो, हम यही कहेंगे। बुढ़िया मैया की जय, कामाख्या माता की जय। ये मंगरौनी गांव में है माता जी, आप लोग भी दर्शन करने आ सकते हैं। मैं नाम सुनता था, आज मैं कम से कम 29 साल का हो गया इस मंदिर पे। इससे पहले ऐसे जाते जाते रास्ते से मिले थे, दर्शन किए थे, लेकिन मुझे इतना मालूम नहीं था कि इनका महिमा इतना है। तो आज मुझे मालूम पड़ा, इसलिए मैं आया हूँ माता जी का आशीर्वाद लेने कि मेरा समस्या हमेशा के लिए कोई भी चीज़ का मनोकामना पूरा करें, जिससे मैं माँ का जय जयकार करें। जय माता, जय माता।